कैलाश बाबू तू कन्यादान के बात भेबो के लिए की? हाँ, एक दू जगह तऽ बातचीत चलि रहल छै, मुदा लड़का वाला सब कतेक दहेज लेल बात करै छै तऽ बुझिते छियै। से तऽ देखते छियै, बुड़बको बर के बाप देखै छियै अजगर साँप जकाँ मुँह देने रहै छथिन। एहने बर सबके ने हरैद चून लगतनि। हाँ से तऽ अहाँ ठीक कहलियै। तहन आज्ञा दियौ हमरो, और हमरो लेल किछु देखबै। जरूर। नमस्कार। नमस्कार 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 नमस्कार। जी जी। नमस्कार। हमर अहोभाग्य जे अपने हमरा एहिठाम दर्शन देलियै। कहियो केना की कोनो खास काज? की कहू अनिल बाबू, घरमे बैसल बैसल मोन उबिया गेल छलै, तऽ बौआ चुसनाके कहलियै जे चल ने कनि घुमा दिहेँ। एहि बाटे जाइ छलहुँ तऽ हमरा ई कहलक जे एहिठमा रहै छथिन अनिलो बाबू। हम कहलहुँ अहूँसँ कनि भेँट कऽ ली। आ की कहू अनिल बाबू, हमरा बड्ड दुख होइए जे अहाँ सङ्गे जे हम किछु व्यवहार केलहुँ ओहिके अपने माफ करू, ओहि लेल अपने हमें क्षमा करू। कोनो कोनो बात नहीं, अपने फूल बाबू के पिता छियै, हमरो पिता तुल्य छियै, कोनो बात नहीं। बाबू तो कहै छलै कहिया से चलू हुनकर घर। बकहा कहि के घर घूम बाहर घूम। भोली बाबू चुपनो के कतौ अपने सब उठा बड दुखी छी, केना कर पार लगते हेतै हेतै, जरूर हेतै, जरूर हेतै। आओ आओ आओ, नमस्कार नमस्कार नमस्कार। कहियो प्रोफेसर साहब, बड़ दिन एहि बेर गाम में रहि गेलियै। की कहू अनिल बाबू, गेल छलहुँ एक हफ्ता लेल, मुदा 1.5 मास लागि गेल। ओ ई सरकार के अहि रे बहिन कानी चिन्हलियनि? अपन जे फूल बाबू छथिन हुनकर पिताजी। फूल बाबू के पिताजी, नमस्कार नमस्कार। प्रोफेसर साहब अहाँके 1.5 महीना केना लागि गेल यौ? की कहू सरकार, हमरे 10 आटी झट्टा चोरा लेलक, कनेक बजलो ताही पर झगड़ा झांटी थाना फौदारी पर पंचायती, यही में समय चलि गेल। अही दुआरे हम गाम जाय सँ कतराइ छी, कान पकड़ै छी। एना जे अपने गाम नहीं जाब ने तऽ अहाँ झट्टा के बात करै छी, चार पर का अहाँके खपड़ा सेहो चल जाइत रहत, बुझलियै ने? हे हमरा देखियौ, मर्दक बेटा हुआ तऽ हमर किछु उकाड़ि के देख लिअ ओहिठमा, हम ओकरा सब्जी उतारि के धऽ देबै। की बात कहै छी अनिल बाबू, कोनो बच्चा छथि की? ए हैया हम बजबै छी, बजबै छी। बौआ चूसन, रे बौआ चूसना, रे इम्हर आ ने। हमरा बुझाइया प्रोफेसर साहब खटकै के बात करऽ वाला छथि। बौआ घटक बुझाइ छथुन, बुझला ने? हाँ, तो जाकऽ भेंट कऽ लिअ। हम नवका कपड़ा पहिर कऽ आउ की? कनि भेंट कर ने, कपड़ा सब बाद में पहिर। बौआ कनि जल लेने आउ। चाचा जी, एहन कोन चीज गाम में गाड़ल अछि जे अहाँके शहर में नीक नहीं लगैया? हेयो अनिल बाबू, गाम में तो बुझू जे हमर प्राणे ओहिठाम लटकल रहैया। कहबै किएक? तो जतेक नार पुआर खेत खरिहन अटाई भटाई बाँस खरही खर सबटा तो ओहिठमा ने यौ। आ पंचायती पंचायती जे होइ छै नहि जाइ छै ने, धिया पुता सब टूगर जकाँ तकैत रहै छै। तऽ गाममे तऽ हमर मोन नहि बसै, गाम गाम छै, शहर छै मार। तऽ लो अबैया हमरा एहिठमा चलि अबै छी, नहीं तो हमरा तो एकरा सबके मुंह देखल हम खाली चलि अबै छी। सरकार दुख नहीं करब, गाम घर में जाइ छी देखै छियै हर घर में ताला लागल, आंगन में खिखिर सन्हियाल है, नरहिया बजैया, कियो ककरो सँ गप तक करऽ वाला गप नहीं। केना अपने के नीक लगैया, अपने सब ओहिठाम रहै छियै तें नीक लगैया। यो प्रोफेसर साहब एगो बात कहू, पढ़ल लिखल भऽ कऽ नादान जकाँ बात करै छी। ए यौ एके बेरमे छड़पि कऽ आबि गेलहुँ एहिठमा बम्बई यौ, बड़का अहाँ सब घर दुआरि वाला भऽ गेलहुँ, फ्लैट वाला बड़का बड़का कानून देखा रहल छी यौ। हमरा सबके नहि चलैया यौ। यौ केना केना केलियै जखन अहाँ सबके पालि पोसि कऽ केना केना कऽ रखलहुँ, मनुख बनेलहुँ, ओही चटिया लऽ कऽ ने हमहूँ पढ़लहुँ अहूँके पढ़ेलहुँ यौ। आइ अहाँ बड़का भऽ गेलहुँ एहिठमा आबि गेलहुँ, हमरा कहै छै हम केना जायब केना रहब यौ। हमहूँ सब केना गुजर केलियै से देखियौ, एखनो लाइट नहीं रहे छै, पानी नहीं रहे छै, दिक्कत छै, व्यवस्था छै, लेकिन अपन माटि पानि छै। अपन माटि पानि बड बड़का चीज होइ छै यौ। आ एहिठमा पड़ल रहै छी, टै टै करै छी, एगो बच्चो के कहै छै रे बौआ कहाँ छै, पोता आबैया उम्हर चलि जाइया, ओ उम्हर चलि जाइया, बौआ के कखनो मुँह नहि देखै छी, कखनो ऑफिस में आयल कखन गेल कखनो नहि देखै छी, टै टै करैत रहै छै। तऽ ये जिंदगी लेल अहाँ कहै छी महाराज, ई तऽ नरको से बदतर एहिठमा। अहाँ गाँव जाकऽ देखियौ, आ इएह व्यवस्था अहाँ गाँवमे रखियौ ने, देखियौ ने केना रहै छै। अपने बघार नहि जाइ छै, हम तऽ बाहरी वाला भऽ गेलहुँ तऽ छोड़ि दियौ, माय बापके मरऽ दियौ, ओहिठमा मरतै, की जरूरत छै ओकरा लाबऽके। सरकार शान्त होइयौ, हमर अभिप्राय गामके हीनता देखायब नहि छल। हम जे जाइ छी गाम देखै छियै बूढ़ा बूढ़ी मजबूर छथि, लेकिन हाथ झरकबै छथि, दुख कटै छथि। एहन नहि छै जे शहरमे रहऽवला धियापुता माय बापके सेवा नहि करऽ चाहैया, ई ओकर मजबूरी छै जे अपना शहरमे रहऽ पड़ै छै। तऽ धियापुताके शहरमे रहि कऽ ओकरा सेवाके किछु अवसर तऽ देल जाउ। चाचा जी अपनो शान्त होइयौ, प्रोफेसर साहब अहूँ कनि शान्त हो। दुनू गोटे में सँ केओ अनर्गल बात नहीं कर रहल छी, अपना अपना जगह पर दुनू गोटे सही छी। लेकिन हमर कहब एकेटा अछि जे ई समस्या मात्र अहाँ दू गोटे के नहीं छी, ई पूरा समाजक समस्या छी। यदि पुरान जेनरेशन आजुक नव जेनरेशन सँ समझौता कऽ लेत तऽ दुनू जेनरेशन के जिंदगी सफल हैत। और नव जेनरेशन के तो अपने सब ने नीक जीवन यापन के लेल शहर भेजने छियै, सहयोग के करते, सहयोगो अहीं सबके करबाक अइ, ओहो अहीं के छथि। अपन जिद कनेक बिसरियौ आ धिया पुता के खुशी में अपन खुशी तकियौ। हम समस्त समाजसँ यह निवेदन करब जे सबके बच्चा माय बाप के सेवा करऽ चाहै छथि, किछु हुनकर मजबूरी छनि, किछु आर्थिक, किछु अपन कैरियर संबंधी। तो my बाबू यदि हुनकर तकलीफ के नहीं बुझथिन तऽ आखिर के बुझथिन। My बाबू के अपन जिद छोड़ि कऽ हुनकर खुशी में अपन खुशी तकबाक चाहियनि। आ जे ताकि रहल छथि ओ सुखी छथि, जे नहीं ताकि रहल छथि हुनकासँ निवेदन जे ओहो अपन खुशी एहि धिया पुता के खुशी में ताकथि।